ये कते निर्धन के अहाँ कुबेर के लिए मैया हमरा बेर किया अबेर के लिए मैया हमरा बेर किया अबेर के लिए कते निर्धन के अहाँ कुबेर के लिए मैया हमरा बेर किया अबेर के लिए ये मैया हम जय माँ दुर्गे, जय माँ दुर्गे, जय माँ दुर्गे। अपने समस्त देशवासी के बसंती दुर्गा पूजा महोत्सव के बहुत बहुत शुभकामना संगे अपने सबके सूचित कर रहल छी जे श्री श्री 108 42वां वार्षिक बसंती दुर्गा पूजा महोत्सव 2024 जे गाम राम खेतारी, जी हाँ राम खेतारी गाम बनौर, पोस्ट संत नगर, भाया झंझारपुर, थाना भैरव स्थान, जिला मधुबनी, बिहार में भऽ रहल अछि। बसंती दुर्गा पूजा महोत्सव के यजमान श्री ताराकांत झा जी, आचार्य पंडित श्री कीर्ति नारायण चौधरी गुरु जी के तत्वाधान में वैदिक आचार्य के द्वारा भव्य पूजा अर्चना भऽ रहल अछि। सचिव जे छथिन श्री कोमल नारायण मिश्र, कोषाध्यक्ष श्री गंगाधर झा, सह कोषाध्यक्ष छथिन श्री दुर्गानंद झा। हम तो छी सेवक अज्ञानी, अपने छी जगदम्ब भवानी। जी हाँ, 42वां वार्षिक बसंती दुर्गा पूजा महोत्सव के कार्यक्रम के रूपरेखा अछि। कलश स्थापना दिवस 9/4/2024 चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदा मंगल दिन है। महाषष्ठी जय दिन बेलनोती हैत दिनांक 14/4/2024 रवि दिन का भव्य शोभा झांकी के संगी बेलनोती के कार्यक्रम हैत। महासप्तमी भगवती के नेत्रदान प्राण प्रतिष्ठा दिन 15/4/2024 सोम दिन का भगवती के दिव्य दर्शन, रात्रि में महारात्रि निशा पूजा हैत। महाअष्टमी दिनांक 16/4/2024 मंगल दिन महाअष्टमी के व्रत पूजन हैत। जे सब खोइछ भरै छी से महाअष्टमी मंगल दिन खोइछ भरल जायत। संध्या में भव्य श्रृंगार हैत। महादुर्गा के महाआरती रात्रि 7 बजे से 10 बजे तक हैत। महानवमी दिनांक 17/4/2024 बुध दिन त्रिशूलनी पूजा के संगे हवन के कार्यक्रम सेहो हैत। ताही संगे विशाल भंडारा कुमारी भोजन दिनांक 14/4/2024 महाषष्ठी से महानवमी 17/4/2024 तक विशाल भंडारा संगे कुमारी भोजन सेहो हैत। विजयादशमी जानी जतरा दिनांक 18/4/2024 बृहस्पति दिन के विसर्जन के कार्यक्रम माता के विदाई से हैत। पोखिक सुत पर एक नजर दो, अपन नयन जुड़ा ले गे, एक बेर कंठ लगा ले गे, एक बेर कंठ लगा ले। सांस्कृतिक कार्यक्रम के रूपरेखा अछि जे दिनांक 13/4/2024 पंचमी शनि दिन से 15/4/2024 महासप्तमी सोम दिन तक अल्लाह उदल नाच के कार्यक्रम राखल गेल अछि। दिनांक 16/4/2024 महाअष्टमी के दिन मंगल दिन शनि साँझ 7 बजे से श्री दुर्गा महाआरती एवं रात्रि 10 बजे से मैथिल सांस्कृतिक कार्यक्रम जाहिमे सुप्रसिद्ध गायक श्री अरविंद सिंह सांस्कृतिक मंच के समस्त टीम कलाकार उपस्थित रहत। दिनांक 17/4/2024 का महानवमी यानी बुध दिन मैथिल सांस्कृतिक कार्यक्रम गायक सह अभिनेता श्री विकास झा जी के म्यूजिकल ग्रुप के संग रहत और संगे प्रतिदिन भजन संध्या 5 बजे से समिति द्वारा सेहो राखल गेल अछि। ओहि संगे भव्य मेला के आयोजन सेहो भेल अछि। ये हम तो छी सेवक अज्ञानी, अपने छी जगदम्ब भवानी। व्याकुल छी कहिया धर आयब, आब के प्यासल नैन जुड़ायब। जननी कथिले रुसलिए माँ। और एकटा विशेष सूचना दी जे प्रत्येक दिन संध्या 5 बजे से भजन संध्या के कार्यक्रम समिति द्वारा भव्य कार्यक्रमक आयोजन राखल गेल। तो अपने सब ध्यान दी, प्रतिदिन श्रृंगार महाआरती रात 8 बजे से हैत। तो अपने सब जरूर ध्यान दीजिए। श्री श्री 108 42वां वर्षीय बसंती दुर्गा पूजा महोत्सव 2024 ग्राम रामखेतारी बनौर, पोस्ट संतनगर, भाया झंझारपुर, थाना भैरव स्थान, जिला मधुबनी में ई दुर्गा पूजा महोत्सव भ रहल अछि, जिनका निवेदक श्री श्री 108 बसंती दुर्गा पूजा समिति रामखेतारी बनौर के समस्त ग्रामवासी। तो अपने सब जरूर आबी। एहि बहुत सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम, भगवती पूजा, भंडारा, कुमारी भोजन सब किछ के ई सुंदर सन आयोजन में अपने सब भाग ली। जय माँ दुर्गे, जय भगवती। कागक हृदय बना ले, कोयल शिशु कागा पोसई अछि, कागक हृदय बना ले। दूध बिना बच्चा बिन छो के आचर झाँप सुता ले मैं गे। जय माँ दुर्गे, जय माँ दुर्गे, श्री दुर्गे देव्ये नमः। अपार हर्ष के संग सूचित कर रहल छी, श्री श्री 108 42वां वर्षीय बसंती दुर्गा पूजा समिति रामखेतारी अपने समस्त ग्रामवासी, क्षेत्रवासी, देशवासी के हार्दिक अभिनंदन स्वागत करैत अछि। बसंती दुर्गा पूजा महोत्सव 2024 ग्राम रामखेतारी बनौर जे सब भक्तगण के हार्दिक शुभकामना के संग आमंत्रित कर रहल छथि। एहि वर्षक पूजा के विवरण यजमान श्री ताराकांत झा जी, आचार्य पंडित श्री कृति नारायण चौधरी गुरु जी के तत्वाधान में वैदिक आचार्य के द्वारा पूजा अर्चना होयत। तहिना सचिव श्री कोमल नारायण मिश्र जी और कोषाध्यक्ष श्री गंगाधर झा जी, सह कोषाध्यक्ष श्री दुर्गानंद झा जी। दुर्गा पूजा के मूल कार्यक्रमक रूपरेखा जेना कलश स्थापना दिनांक 9/4/2024 चैत शुक्ल पक्ष प्रतिपदा मंगलवार के होयत और तहिना 1 पूजा से 5 पूजा तक प्रातः बंदन पूजा अर्चना के संग षष्ठी दिन यानी 14 तारीख के महाषष्ठी दिन का 14/4/2024 रविवार भव्य शोभा यात्रा के संग बेलनत्ती के कार्यक्रम होयत। एहिमे सब भक्त से आग्रह आबि कऽ शोभा बढ़ाबी आ अपन पुण्य के भागी बनी। तहिना महासप्तमी के दिन भगवती के नेत्रदान होयत। प्राण प्रतिष्ठा दिनांक 15/4/2024 सोमवार के होयत और संगे संग भगवती के दिव्य दर्शन रात्रि में महारात्रि में निशा पूजा 15/4/2024 सोमवार के होयत। महाअष्टमी दिनांक 16/4/2024 मंगलवार महाअष्टमी व्रत पूजन, खोइछ भरनाय, भव्य श्रृंगार के आयोजन, दुर्गा महाआरती रात्रि 7 बजे से 10 बजे तक। महानवमी दिन दिनांक 17/4/2024 बुधवार त्रिशूलिनी पूजा हवन कार्यक्रम, विशाल भंडारा कुमार भोजन के संग विजयादशमी यात्रा दिनांक 18/4/2024 बृहस्पतिवार के विसर्जन के कार्यक्रम समेत माता के विदाई हेतै। ये सौंसे जग सँ हम घुरि एलहुँ, मायक स्नेह कतहु नहीं पेलहुँ। राखत के हमरा खोरा में, पालत के माँ दूध चटा। आब अपने सब ध्यान देबै जे सांस्कृतिक कार्यक्रमक रूपरेखा केना केना छै। 13/4/2024 पंचमी शनिवार से लऽ कऽ 15/4/2024 महाअष्टमी सोमवार तक अल्लाह उदल के कार्यक्रम होयत, जे अपना सबके मिथिलांचलक एकटा परंपरा छै जे अल्लाह उदल कार्यक्रम वास्तविक में हमर अहाँके धरोहर छै। दिनांक 16/4/2024 महाअष्टमी मंगलवार संध्या 7 बजे से श्री दुर्गा महाआरती एवं रात्रि में 10 बजे से मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम अरविंद सिंह सांस्कृतिक मंच द्वारा भव्य कार्यक्रमक आयोजन, भाव नृत्य, नाटक सह सांस्कृतिक अनेकों दृश्य देखाओल जायत, सुनाओल जायत। अपने सब श्रोतागण से आग्रह, अपने महाअष्टमी रात में 10 बजे से कार्यक्रम के रूपरेखा देखो के वास्ते आमंत्रित छी। दिनांक 17/4/2024 महानवमी बुधवार मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम, तहिना गायक सह अभिनेता विकास झा जी के संग म्यूजिकल ग्रुप पूरा टीम उनकर रहतनि। ओहो कार्यक्रम नौमी दिन अपने सब आबि के अवलोकन करी। और एकटा विशेष सूचना दी जे प्रत्येक दिन संध्या 5 बजे से भजन संध्या के कार्यक्रम समिति द्वारा भव्य कार्यक्रमक आयोजन राखल गेलै। अपने सब बंधु बांधव सब परिवार से आमंत्रित कर रहल छी जे अपने सब बसंती दुर्गा पूजा के आनंद ली। और प्रत्येक दिन श्रृंगार महाआरती रात्रि 8 बजे से होयत। निवेदक श्री श्री 108 बसंती पूजा समिति राम खेतारी बनौर के समस्त ग्रामवासी। हे माँ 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 सबहक my बनल छी हे जननी, हे माँ माँ सबहक my ये बनल छी हे जननी, हमरा बिसरल छी ये हमरा बिसरल छी किए रुसल छी हे जननी, सबहक माँ अहीं छी हे जननी, सबहक माँ अहीं छी हे जननी, हमरा बिसरल छी हमरा बिसरल छी किया रुसल छी हे जननी, सबहक माँ अहीं छी हे जननी, सबहक माँ।